कऽ हमरा भीखे मंगबैके रहै तुरत भीखे मांगै छी। सबसँ कर्जा कऽ कऽ आ तकर अपने चलि गेल हँ। जा, कतऽ चलली? जाइ छियै काम करै लए। कतऽ? कतऽ जाइ छियै? जतऽ काम मिलतै ततऽ जाइ छियै। दुनिया काम करऽ। किया जेबै काम करे अहाँ? किया जेबै? हम काम के बात केने छलियै, बुझलखिन? हमरा कहलियै ने, पुछलियै हमरा से? हिनका से पुछलहुँ से एगो बात कहू जे कर्जा सभक जे छै आ तखन सब जे तगेदा पर तगेदा करै छै, हिनको करै छै, हमरो करै छै, हम की करियै हँ से तऽ सबसे कहू। ज्यादा टेंशन अहाँके हाँ? ये बुढ़वा चारो चौबत्ती घूमे से, तऽ बुढ़वा के टेंशन दे तऽ लोक मारि देलकै। तऽ आब की करियै? अब छौड़ा की करे है की हमरा रे 6 सब महीना अंगनामे से आबि कऽ सब ने उपरा दैया, सबटा की ने बेइज्जत कऽ कऽ जाइया आ ओ मनसा हमरा ने फोन कोइ करैया बात ने अथी हमरा करैया। कोइ कहै है तऽ हम कहै छियै, हम बेटा पठबे रुपैआ सबके झाड़ि देबै। तऽ कतेक दिन तक लोकके झूठे ठकथिन से कहत आब ने। झूठे तऽ की एला हम मरि जाउ, मरि जाउ एला। लेकिन लोक मारतन, गारि पड़तन, लड़ाइ करतन, से नीक छै? आब कर्जा लेने छै तऽ कनि मनि तऽ सहे पड़तै। हैं, आब ओहिके चक्कर मरनी मे मरनी के बात नहि छै, बुझलखिन? नेंगरा के छै, दोकान वाला के छै। ये हमरा हाँ? सब याद है। एखन बबलुआ के छै, सब याद रंजीतवा के है। छै, सबक पैसा छै। तऽ की कहिया करी? देथिन से कहू ने। की करियै? तऽ बेच दियै किडनी, बेच दू? हैं, आ की अहाँके कमेला सब बचतै? बताबऽ तऽ, हमरा घर में आज तक मौगी बुढ़ार गेल हन काम करिए? हँ, तऽ इएह जे छै ने हिनका सबके जे मौगी मुरार नहि जेतै काम करै लए, इएह बेटोके छलनि शान, ठीक छै ने? नहि तऽ ओकरो ओहो मनसाके ये। की बात कहने रहियै जे छौड़ा चल तऽ दुनू जिगर आदमी है, दिमाग है, कहीं होते बढ़िए से काम बड़ करै छै। भाग वाला छन, ठीक छै ने? देखा। से जे रहितौ ने तऽ एतक लोकसँ कर्जे नहि उठाबितौ। हँ। कहिया से कहै छियै यौ, हमहूँ काम करब, हमहूँ काम करब। हँ, आ लोकक आधा कर्जा। हँ, आ हम की कहै छियै, नहि करे देब आ फेर कहि दै छी आ बिना बुझल से बैग उठा के सीधे हँ चलि तऽ जेतै। तहन ठीक छै, नहि करऽ देथिन ने। तऽ सबके मौगी सब जे हमरा अङ्गनामे आबैए तगेदा करै लए, तकरा एगो ढाठ बान्हि देथुन आ कथो ककरो अङ्गनामे नहि ये आबै। अहाँके तऽ केंतो छै ने? अगना में आवे है, कहे है नहीं दै छियै तऽ केंतो चलि जाए। एगो बात हमरा तऽ चुप चोहारा लोक टोक दै। एगो बात कहू जे ककरो अङ्गनामे केओ जाए कऽ आ तखन कर्जा वाली बेइज्जत कऽ देतै, मतलब कोनो बात नहि हेतै? हँ, तऽ की करियै? ओहि ला कर्जा वाली के गाड़ी देबै कि मारबै? तऽ नहि मारबै बर्दाश्त तऽ पैसा करबै। तऽ देबै ने, बर्दाश्त केलासँ नहि बाबू हेतै। हो तऽ तखन से हम कथी करै छियै? पैसा नहि देबै, पठबे है, फोन करै छै छोड़ा के, पता नहि सिम चेंज कऽ लेलकै, हँ, लगबे पठबै नहि करै। छनि हरियरका हरियरका नोट पठबै छनि, ठीक छै ने? पठबै छनि। देखै छी। फोन तऽ करबे नहि करै छनि, तऽ मरि गेलै। ये तऽ नहि करे तऽ की मतलब? हाँ? की कर, छोड़ दिए तऽ? छोड़ि दियौ। किन्तु तऽ भरोस दै पड़तै कर्जा वाला के, हैं, दै पड़तै कि नहि? कते भरोस देथिन से कहत ने। देखै छियै, एक एक दू महीना आओर अरे नहि होतै तब हम अपने विक्रमक से पैसा रखने छियै, ओ से हमरा कहने छलै आज कहलहुँ जे नहि देब तऽ हम देखा देब। हँ, आ तखन ओ आबि कऽ से हमरा लड़ाइ ओहो करऽ। छौड़ा के ताकत है ओकरा हम सबसे जबकि लड़ाइ झगड़ा हाँ, एक करी। महीना भेटल रहे, कहने रही कि अभी तू 5-6 महीना बर्दाश्त कर। तऽ तखन तऽ हम कहै छियनि ने जे एगो काम करै लए, बुझलखिन? आब जा एगो दूगो कर्जा तऽ हम खतम कऽ देबै। ये ई हाँ? ताना मारे छै कि किन्तु एना करबै तऽ बुढ़बा कहतै हम काम करब, करब हम ही, अब काम करब, लेकिन अहाँ नहीं जाओ। हिनका तऽ नहि हम कहलियनि मुँह खोलि कऽ जे ई काम करू तऽ जाउ। हाँ, तऽ समझदार के इशारा काफी हो चलिए हम हम बुझ तऽ कहै छियनि कतौ एक कट्ठा बेचो देथुन आ बेच कऽ दऽ देथुन कर्जा वला। अंत में- जहिया बेटा एतन ने तहिया अहाँ आबऽ अब भी दियौ। दिमाग लगबै छी। हम अंत में वएह सोचने रही आ वएह करबै अंत में, लेकिन टेंशन लेके कोई जरूरत लेकिन नहीं है। अंत ओ की छियै, ओ लास्ट के समाधान छियै। हाँ, तब तक तऽ हम देखबै ने कतौ काम धंधा कऽ कऽ। केहन तऽ घर हम द्वार बात चलि रहल है केने ना। छियै काम कऽ। तऽ केने छियै, मना कऽ देबै, कऽ देबै, लेकिन जायके नहीं है। आ फेर हम ओकरा मना आ करबै फेर बिना कहबै, पूछल जाइ छी तऽ जाउ, हमरा ओहिसँ बहस नहि है, बुझलियै? लेकिन हम इएह कहब कि हमरा खानदान में आइ तक औरत सब काम नहि केलक हन, मर्द पुरुष बाहर नहि बगान लेकिन निकले। हिनका सबके खानदानमे ई होइ छै जे औरत के केओ आबि कऽ बेइज्जत कऽ दै छै से। यही तऽ से की होइ करबै? छै। की करबै? बुझलखिन छोड़ा ने? निकम्मे निकललै हाँ? छै, आल कर्जा खा खा के आब चलि गेलै तऽ उएह जानतै। एहन घर लक्ष्मी तऽ मरि जेतै से। अंत में एहनो होतै, मरि कर्जा जेतै। वाला के कहबै कि जे लेलकक तकरा से मांगब। हँ, कनि कहथुन गऽ, कहथुन गऽ, कनि केओ बुझै छै तऽ से कथी बात? कर्जा वाला मारि हँ? देबै? से बात बुझै छै? आँय? बुझबे करतै, बुझबे करतै जे कर्जा लेने छै, ओनाहिते गाड़ी देतै। टेंशन नहि लेके जाओ, बैग तेग धरू आ कनि खाना ताना छोड़ि दै छियै हम अपन, हमरा की रहऽ देखै दै छह? छियै, छोड़ि दै छियै सबटा काम धाम छोड़ि दै छियै। आब हमरा केओ एतै ने तखन हम कहबै जे देखै छह? भाइ अथी करू। करू ड्रामा। छोड़ि दै छियै। ड्रामा हम करै छियै कि ई सब ड्रामा करै छै? ई दुनू बाप बेटा, बेटा ओतऽ बैस कऽ करै छनि, बाप एतऽ करै छै, ठीक छै ने? छैक चढ़ा दियौ बुढ़बे पर। चढ़ा दियौ। बुढ़वा ड्रामा करे है। तंग भऽ गेल जहिया से घर ओकर बियाह पुतहु भेल, ड्रामा करे, तहिया से फैशन परेशान भऽ सजबे गेल। लगल हन बेग हँ, टांगि के। फैशन सजबै के बेटा के तऽ औकात नहि छल, हिनका तऽ औकात नहि छल। आब फैशन औकात के सजबै बात नहि छी। करू। हँ? कनिक मनिक सबटा कर्जा फैशन बढ़ि गेलै तऽ आगि की औकात आगि लगा खतम भऽ देलकै। गेलै? आगि लगा देलकै सबटा फैशन। छोड़ि दै छियै, रहऽ दे। पैसा लऽ लेने छी, कहिया देबै? बाप हैं? बाबा हँ, देखा। कक्का। रे बौआ, तोरे एखन नाम लै छै। तू तोरे अखन चर्चा चलै नाम छलै। लेला से बात की चलतै बताबऽ। की हैं? की कहै छी? पैसा जे छै कहिया देबै, हैं? हम पूछै छलियै कि पैसे वाला बात लए तू आयल होबी, आर कोनो बात तऽ होतो नहि तोरा। की करबै, हमरो देखी काम छै। बौआ, हमर बेटा भी बाहर में है, कमा रहले बड़ नीक, बात अखन नहि भऽ रहल है पैसा। बात नहि भऽ रहल छै मतलब? रे सिम चेंज कऽ लेलकै कि मोबाइल हेरा गेलै कि ढरा गेलै से अभी तक पता नहीं है, लेकिन ओ होशियार है। केकरा केकरा बतेबा आ के के बात विश्वास करता? मतलब सिम जे हरा गेलै, मोबाइल हरा गाँव गेलै, के आदमी सिम छै, खराब भऽ गेलै। भरोसा नहीं हो, भरोसा नहीं हो। भरोसा छै तें ने प्यार से बात करै छियै, हैं? प्यार से बात दऽ देबो पैसा। बाहरो वाला बौआ से ना तोरे करता। ने रे गाँव में हमरा लगे 10 गोरा के आइ आब की करिए, की करिए? सही बताबियै तऽ हम कर्जा दऽ के ने पछता रहल छी, कर्जा दऽ के पछता रहल। बौआ के ककरा कर्जा नहि दै? और एक दै समय छै। एहनो छलै कि मिश्री लाल दै छलै दोसरा के। हाँ, तऽ समय पर दै छलह ने? आ नहि यदि नहि दै छलह तऽ तू की करै छलह, तूहे बताबऽ। तऽ कोनो हम तोरा आर के जगह तऽ झगड़ा नहि करै छलियै जाके। तऽ झगड़ा करै छियै, हम झगड़ा करै छियै? झगड़े करे बात नहि बाजि सकै छियै की? अगना पर आबि बाहर बंगाल तऽ टकबे करै छलै रस्ता पेरा, आब अगनो में आबि के ड्रामा करै छै। पैसा कहिया तक देबऽ से तू ले बताबऽ, हैं? दऽ देबो बौआ, 1-2 महीना के मोहल्लत दे, तोरा पूरा दऽ देबो, सुध मुर सब। तोरा पुतहु से कहै छै तऽ तोरा पुतहु इएह बात करै छै। आ किछु मान ल महिला के किछु कहबै तब किछु हाँ, कहिए के- देबै, हमरो बजा देतै। ये कनिया जे कहै छलै से आबे। की भेलै? गाँव के रहिहन ने। पैसा के की हाँ। भेलै भौजी, अहीं बताबू। पैसा के बौआ कहलियै हम, ठीक छै, लेकिन नहि भेलै इंतजाम, मरि गेलै हमर घर वाला। ए, देखै शुभ छौ? बाजू ने अहूँ जे छै शुभ कैला। शुभ की बात? जन्ना तन जे मन में आबै से सब हमरा बचने घर वाला रहिते तऽ हमरा इएह गलती रहते अहाँ या ओ केओ हमरा अंगना मे उपरा टोक टाक। पैसा दुआरे। उपराग वाला बात रे नहि छै। बौआ, कर्जा अहीं वाला बताबियौ। एनाहिते टोके, हमरा पता है, पता है। अहींके घर वाला प्रदेश में गेला, यदि नहि देतै ओकरा पैसा तऽ झगड़ा करतै कि नहि मालिक साहब? करबे करते, उचिते है। से हम कहलियै बुझलहुँ, हम अपने काम के बात केलहुँ जे हम अपने लए काम करै लए। आ इएह से हाँ हमरा ठीक ससुर ठीक के ठीक हिनस्ताइ ठीक लागै। बौआ इएह बात बता, मानै छियै बुझलियै? कर्जा हमरा बढ़ि गेल। से हम आब एहिके हिनस्ताइ चक्कर में लागै। हमर पुतोह कहे हम जाइ छी काम करे, नीक लगतै? कतऽ नीक से लगतै पैसा कि देब नहि से नीक लगतै, लेकिन एक हाँ? बात बताबऽ, या तऽ ककरो जमीन बेच कऽ दहऽ या तऽ बेटा से सही से बात बात कर। तऽ माथ मुड़े नहि छै कि बुढ़बा जमीन बेचतै तऽ देबे करतै? हाँ कहू। हाँ तऽ माथ मुड़ेने छी कि बुढ़बा जमीन बेचतै तऽ देबे करतै। नहि अंत में देबऽ, दे कर्जा देबऽ कि नहि देबऽ? अंत में देबै, सोचने छियै। शुभ बात, ठीक ठीक बात कहै छियै तऽ तहूमे मिरचाइ लागल छै, हैं? ठीक ठीक बात तू झगड़ा- आर कहै छै, तू आर तऽ माथ मुड़े नहि छै हमरा से। ए, चिटवा तऽ हम जी। जमीन लेबऽ इहो आबै सब छियै। दुआरे हिनका कहै छलियै ने जे यदि जाए पुतहु दहो। कामे करै छै तऽ काम करऽ दहक, हैं? तऽ तोरा आरके केना नहि निकल हमरा देखलियै ने, एहि तऽ खानदान में अरे हमर बहू चाहे हमर और कोइ क्या ककरो खानदान में जे छै ने शौख नहि लागल रहै छै, मजबूरी एला पर नीक काम हाँ करै तऽ छै। ओते हमर बौआ मजबूरियो नहि, कनि कर्जा बढ़ि गेलै सएह ने दऽ देबो तोरा आरके, दऽ देबो आ बोलेके मौका नहि देबो, 2 महीना के मोहल्लत दे। हाँ तऽ 2 महीना के बाद नहि देबऽ ने तऽ दुनू ससुर आ पुतहु के चुटिया लगा के घुमा देबऽ सीधे। सब।